मना रहबै सैया आ माटी के घर में पका पिटाबाई दबलम जी जनकपुर शहर में पका पिटाबाई दबलम। हमरा जे बलम रहितै तऽ हम पका पिटवा लीती। हमर बलमे न हमरा कही बियाह कर। डमरू छियै? नहि, डमरू नहि छियै। डमरी छी ना? डमरू छियै, ओहन बात नहि बाज, कहू। कतऽ जाइ छी? कोनो काम? जाइ छलियै दोकानमे अहाँ मेकअप के सामान लिअ। केना टोकलियै हमरा यार? आइयै, अहूँ मेकअप करै छी से करिखवा मुँह पर? आइयै, अहूँ मेकअप करै छियै? गेसौती, हम मेकअप नहीं करू। आय तोरे मुंह देने हो भगवान मेकअप करे के लागी। आँय? नहीं नहीं, कर कर, अहूँ मेकअप करबे तऽ सुंदरे लगबे, हमरा सुंदर लागब। मेकअप में सुंदर लगबे, एखन मेकअप नहीं करने छी, ताहि दुआरे एना बुझाइ छी करिया आइल। ए ए हे, ओ बात सब छोड़ू, एगो काम है हमरा कऽ देबै? गे दैया, हम कैला नहीं कऽ देबै? केहन केहन काम कऽ दै छियै, कहू ना खाली। हे, हमरा कनिका साग के मूड़ी जे तोड़ के फोकाइले फोकाइले आनि देती। साग के मूड़ी? तोरा हम तऽ अहूँके मूड़ी तोड़ि देब, आ ओ तऽ सागे के मूड़ी है। हमरा मूड़ी नहीं तोड़ाबा के है, हमरा साग तोड़ाबा के है, तोड़ के आनि देबै? ये दैया, आनि नहीं देबै कैला? तऽ फ्रीए में आनि देब, ओहिके लागी पैसा चाही। है तऽ हम अहाँके कखनी कहली कि नहीं देब? पैसो देब, लिपस्टिक हमरा ला 2-3 गो है, एगो लिपस्टिक दऽ देब, आईलाइनर दऽ देब, पाउडर दऽ देब, आरो कुछो। हम दोसर के यूज कैल वाला नहीं लै छी, बुझली? हमरा पाइ देब, हम अपने कीन लेब। दैया, आइए तऽ अखनी साग तोड़ऽ जेबै तऽ हमरा कखनी फेरो लाबि देबै? गे दैया, अखनी अहाँ ऑर्डर कर लिअ तऽ होतै तऽ साँझमे दऽ देबै, नहि तऽ काल्हि बिहाने दऽ देब अहाँके। हँ तऽ सेहो होतै, साँझेमे बेसी कली कोशिश करब आ दऽ देब हमरा। कथी के साग लेब? मटर के साग लेब कि खेसारी के साग लेब कि बथुआ के साग लेब कि कथी के साग लेब? साग हम लेब खेसारी के आ बथुआ के। खेसारी दुनू मिक्स माक्स कऽ के तोड़ि लेब आ बेसी बथुआ तोड़ब। अच्छा होतै। बुझलियै? हाँ, लेकिन पैसा हमरा दऽ देब जे बुझि हम जाउ। दऽ देब, जाउ पक्का पिटबाउ बलम जी से। आ लेकिन हम लऽ कऽ आयब जे बुझि जायब। हाँ, लऽ कऽ आयब, जाउ। होत। जाउ। जाउ। कोन कोन गीत रहै गबैत पक्का पिटबाई दब बलम जी मेकअप करती, एकर तऽ साबुन के ये छिछा है। गैया गई गई, देखै छी हमर धिया पुता जे रही उहि के कहै छी रे सीधा कऽ कऽ राख, दिमाग खराब भऽ गेल। गे दैया गई, हम तऽ बैठ रहलियै, एना जे बैठबै तऽ लवली के तऽ हम ऑर्डर लेने छियै, केना ओकरा दिअ जेबै? एना नहि होतै। चाहै छियै केकरो हमरा बापके बपौटी तऽ नहि है, लेकिन केकरामे तोड़ू? ये लोकमे कोनो कमी है? जा कऽ केकरोमे तोड़ि लेबै, देखबै बढ़िआँ बढ़िआँ फोकाइल केकरामे नीक साग है, तकरेमे जा कऽ तोड़ि लेबै। ई ऑर्डर लेने छी तऽ पूरा करऽ पड़तै, कहूँ नहि पूरा करबै तऽ गैर से हमरा बेछत्तर कऽ देत। गे माय। का है कोई सार, जब हिते अबै छी तब हिते सब भागि जाइ है। एक दिन जे कहूँ जे पकड़ा जे गेलै तऽ जेना हमरा साग के मूड़ी तोड़े है तेना हम सार बेटी सबके मूड़ी तोड़ देबै। 4 बजे भोर में घोघ तानि लेता ते के आ चुट चुट तोड़ित रहत, पकड़ेबे नहीं करी, तब देखा देबै कज बांस के ग्राह बनी से। सार ओहि खेत के चलते हम दिल्ली पंजाब नहीं जाइ छी कमाई, कहीं 30,000 देबू तैयो हम ना नहीं जेबे। कहाँ कोई पकड़ाई है? हमरा बुझाई है सब में नहीं होते, धत्ता पर होते, आई खाली पकड़ा जाओ हमरा हाथे। जाहो हम कमायब डॉलरवा, न जाए के परी बाहरवा हो है। हम कमाबै, दोसर के साग खेत खेत में जाके तोड़ि लेबै आ कमाबै, हमरा राजा के कमाहू नहीं पड़तै। गे दैया गे, जाइ छियै साग दोसर में तोड़ि लेबै, लवली के दऽ देबै, चट पाइ लऽ लेबै। गे दैया गे, कतऽ हम चौरी में जाय बौआ? गे कते नीक साग है ई, अर्जुन में के खेत है, जोन ढह रही बौआ तऽ यानी से यानी रही करैत केओ हबो नहीं करे। इहे है हमर मौका, यही में तोड़ि लै छी, कते नीक है। बथुआ कहने छलै, हाँ मेरे सीने में तेरा दिल धड़का, तेरे सीने में मेरा दिल, या लगा या लगा या जीना है मुश्किल, मरना है आसान, जान ओ मेरी जान। गे दैया गे, एते तानि कऽ जे गीत गैबै तऽ चलि अतै। तोड़ै छी चुपे चापे। गे दैया गे, हमरा तऽ मुँहे नहि बन्द होइया, लगन चरचरा गेलै। आँय एक गोरा हमरा कहै छला काकी या डमरू बियाह कऽ लू। हम कहलियै कैला करतै बियाह? आँय बियाह करै छी कहाँ दुना हम कहूँ, हमरा जे बियाह होतै तऽ अपनेसँ गीत गैबै हम। हँ राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ लोगबा देत काहे गारी, बता द बबुआ लोगबा देत काहे गारी, बता द बबुआ। गै फोन हम भोमियाइ लगली एना जे गीत गैबै तऽ लोक जैतै देखतै कहतै फड़ा के खेतमे के गीत गबै, पकड़ाइए जाब। हम चुप्पे चापे गाँवसँ आब रहबै, कनि आओर बीचमे चलि जाइ छी। दैया कते नीक साग है सार, कोई नहीं पकड़ाए वाला बुझाए। ओहि खेत से ओहि खेत कऽ लेली आ कोई नहीं पकड़ाई है। रोबे के ई उठ बैठ करी खेत में, हमरा बुझाई है ई साग तोड़ा वाली है। हे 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 ओए ओए हे हे काठी थम थम कर छै नहीं निकलता। अरे छारा हम कमेबै डॉलरवा, तोरा कैला पड़ै हौ या ना नजरवा रे। साग में कोन डॉलर कमाइ छै? ए पहिने निकला ने बाहर, नहीं अबै तर नहि यौ अबै छी। कैला एना पिताइ छियै? पिताइ छियै? ई कथी तोरा बाऊ के खेत ह? ये गदई यहीं के है, हम कहाँ कहै छी हमरा बाऊ के है। आई खेत में कथी होइ छल बीच में? रील बनबऽ के लागी आयल छलियै हम, प्रैक्टिस करै छलियै। तोरा रील बनबऽ के हो चाहे पील बनबऽ के हो तऽ हमरे सरसो देखाइ हो। अरे कैला एना बजै छी जे? आँय देबै भाइ देखी तऽ तऽ सतियाइ के लाबै छै। पहिने तू ई कह ने ओहिमे कैला तू रगरम रगरा पूरा अथी कऽ देलहो, देखो तऽ ओहे पूरा धैंस देलहो। अये दू तीन टा तऽ टूटल। आँय है तऽ लोगो हुले सब बोला ना। अये ना कैला यहाँ के दू तीन टा टूटल कथी ऊपरे में भजाय है? ओना नहीं करू आ ओना यहाँ के कैला बेड फील होइए। तोरा देख के हमरा कैला बेड फील होत? बैड होई बैड। दैया तऽ उहे तऽ हम कहलियै, तऽ हमरा देख के यहाँ के कैला एना हो जाय? है कहै छौ ने देह में नहीं छुआ ना, हमरा गुदगुदी लगिया। एहने गुदगुदी लगै एकरा। जाउ नहीं ये रहब अहाँ तऽ। रहबै हमरे खेत हम ही जाउ। तऽ हम कनि प्रैक्टिस करू। आ ये प्रैक्टिस प्रैक्टिस नहीं होय, जाओ नहीं। हमरा ओना नहीं भगाउ जे कहि दै छी। तऽ केना लात मारि के? नहीं कहलियै चुपचाप या यहाँ बैठू ना, हम अबै छी भीतरी से। है भीतरी से कैला गेल नहीं छला है? जे दैया के मैदान लागि गेल हमरा। रौ भाई कनिको बाज डर नहीं होय हौ, मैदान लागल तऽ सार हमरे खेत देखाइ हौ। तऽ पहिले से चलि जा, नहीं तन सब दिन ला मैदान बंद कऽ देबो। जाइ छी ने बड़ खेत वाला बनय अबैया। है खेत तऽ खेत वाला नहीं बनू जा। ए ओना धक्का नहीं मारू जे कहि दै छी। डमरू के एक बारी मुस्कान छूटि जाय तऽ दोसर आदमी खेत रस्टरी कऽ दही डमरू के, जे बुझि जाओ। हाँ की ई तोर मुस्कान पते एहन एहन 10 गो कऽ दे तू, जो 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 कनि दऽ देत जो अंडे करबै रस्टरी। बढ़िया अहाँ बजै छी, कनि जाउ हम भीतरी। दवाई भीतरी या सितरी ओन्नी जाइए सार, नहीं तनी तऽ पूरा हमर दिमाग आइ खराब कऽ देलक सार। हमरा तऽ लागल ई तऽ साग तोड़ी हे, साग रहिती तोड़ने तऽ मुठा उठा बैल लेखा पटकती। कते घड़ी हम देखी खेत के, भूखो लागि गेल। आब जाइ छी भोर खुम के अयबी तब पकड़ती। जाइ छियै यै? ए तऽ कथी तोरा लए रहियौ? जाइ छी नहि आ खेत में जे हुल्ले तऽ बुझलियै। कहलियै जाइ छियै? नहि जाइ छी सेनुर लाबऽ, सेनुरा देबो बही। ए जो न वन रे सेन रहिए, हमरा केला सेन रहि गेलै? तऽ सेहे कहि देलु आ हमरा खेत में जे घुसले डमरू तऽ नीचा से निकालबो अमरूद। जो न तोरा खेत में कैला हम घुसबा? आँय आ घुसब कैला ने चलि गेलै जो, आ घुसब कैला ने साग हमरा ओहि खेत में। जाइ छी आब, चलि गेलै बंगा बेटा, गेलै कि नहि? हाँ गेल। जाइ छी फट दबर लऽ लेबै चट दबर हम। एगो रका साग लेबे? साग खेला से अथी होय। ये साग नहि खैबे तहन रात जैबे बूढ़ में तऽ सुधैबो नहि करतौ। होय कीड़ा मकोड़ा के खेतौ? कीड़ा मकोड़ा कतना साग विटामिन रहै है एहिमे एक पाइये। नहीं खैबे तऽ जा ओने ओने ओनी कहाँ दुना जाइ उजर का सार जमे के हाली हाली कर के है? ये घरे छियै। लवली भौजी छी? जा माय नहीं हवे ये नहीं है की बात ए जे चीज लाइली से त अगाड़िए में धाइल हब कथी ए ए ए पकड़ फिर हटो ये सागे त होय कत हीरा मोती है से ओत कर छी से बात नहीं हमर माय धो धा के रखने बाजार ल जेतै भगवान त बाजारो में बेचे जात नहीं आ हम के नहीं आयल छी ए साग लेबै न छोड़ अहाँके साग में राखी दोसरे से किन लेबै छमकै छी मौगी जी त बर्तन भरा मच गेलै हाथ हमर से धोइले हबा अहाँ सन हाथ हबा हमर केना करी चन चन उड़ने है कते साग हबा ई साग होते 2 किलो। ए मूर्ख बुझा छी अहाँके आँय ई 2 किलो साग है कि 1 किलो साग है? धरू 1 किलो साग है कहाने हमर मतारी भोरे भोरे लगते साग। 1 किलो साग कनिका बेसी होते बुझलियै से मान सकै छी। से कहियो ने तऽ 1 किलो अहाँ कहै छी धन कनि 1 किलो है। हमरा चाही साग पर खाय के मन करी हमर बुढ़िया खैतै मरि जेतै जे घर में से घरी। 80 रुपया किलो बेचै छी हम। ए आगि लागल हाय आय केकरा खेत में नहीं है खेसारी के साग आ बथुआ के साग? ये अते चन चन नहीं बाजू, 60 रुपया देब, लेबै? 60 रुपया नहीं, 50 रुपया। 60 रुपया तऽ बाजार में दैए आ 50 रुपया अहाँ हमर गौवा घरवा छै तऽ तब नहि देब। तऽ अहींके बात 50 रुपया किलो भेल। हाँ। आ कनिका बेसी तऽ 10 रुपया नहीं बढ़ि गेल? हाँ तऽ से भेल एगो तरीका ला। 60 रुपया में लऽ जाउ। हे लेकिन बड़ी बड़का बड़का तोड़ नहीं यहाँ के मतारी ये देखियो ता। धऽ दियौ धऽ दियौ, अहाँके नहीं लऽ जायब तऽ। बजे खसुआ क्यों हम गए यहाँ के छिछा आबै यार कहियो नहीं सकी लोग जेहन कुछ। अहाँके छिछा तेहने हमर छिछा है। कथी अहाँ बजब जोर से हम अहाँके कथी सुनैत रहू? साग तऽ है चिकने लेकिन बड़ी बड़का बड़का है। 5 रुपया कमे देब। ला। ये लाउ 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 लाउ। ये टूट जेतै ढकिया हिनके ढकिया। देसी। लऽ जाइ छी साग। हाँ। आ हम ढौआ पठा देब अपना मम्मी। जल्दी पठा देबै। कि ने जाइ हाँ, छी। नहीं तऽ हम घरे घुसि कऽ हम होलियाबऽ लागब हम। जाइ छी पहिले हम जो खाब 1 किलो से बेसी रहता 10 रुपया बेसी देब न तऽ साग लऽ के घरे टाप। ए भाई अखनी तऽ हम हाँ साग पहिले हाथ में तऽ बस मन फुराय हो सार हम साँस पड़ते हम घर ढुकबै हमर ढौआ नहीं देत। का देखेला तू तो हंस के जान ले वो को कोरा में कस के प्यार में पागल बानी पगले रहे द ये का की साग लेबै? नहि लेब साग, असगरे छी, नहि कोनो। ये चलि अयली लवली भौजी, ये लवली भौजी। के है? हम छी अयलू न साग। साग? हाँ। अये बथुआ के लऽ के बुझाइ जेना नोच नोच के लऽ के आयल देखी। ए ओहन बात नहीं बाजू ना झोटा नोच लेब नोचल साग यहाँ के बुझाइया। है तो जना बुझाइ हाल हाल के उखाड़ने छी सीधे तेहन साग हबा। हल हल करे उखाड़ने छी मेहनत कऽ के उखाड़ने छी देखै छियै कते नीक नीक है कते बढ़िया है। नीक तऽ है लेकिन बड़ी बड़का के मुँह। लाओ लाओ पाइ पाइ लाओ। काल्हि है ऑर्डर अहाँ देने रहली टाइम पर आयल न लाओ। आय पैसा तऽ टाइम पर चलि एलै तऽ पैसा लगी ओतऽ कला माथा पर चढ़ल छी देबे करब नहि। देबै वाला बात नहीं हमरा दू हमरा काम हम। ए पकड़ू अपन साग ओतऽ गुमान में नहि बाजू बुझलियै हम साग कीन लेने छी नहि लै छी हम साग। गसौती साग हबे नहीं करवा केकरा से तो साग कीन लेली? एना अहाँ नहि पतिएबै नहि तू रुकू अहाँके हम देखा दै छी अपन साग। ये कहत हमरा कीन ई साग के हम कथी करबै? काल्हे हमरा कहने रही अहाँ नहीं कहती। देखियौ कते सुन्दर साग अहाँ बथुआ के लऽ के एलियै आ हम खेसारी के लऽ के एलियै तऽ कथी बड़ नीक। गई तो साँचो के किने अभी साग के लेते से पहिने कह। से अहाँ जानू अहाँ लेट कऽ देली तऽ हम अपन लऽ एलियै। लेट? हाँ। कहाँ लेट भेलैया आँय हम हम अहाँके साग के कथी करबै आँय? 3 पौआ साग है। नहि लेबै हम 3 पौआ साग। ये अपने माने नहीं लेबै सौ दिन बेछा तर कह देबो जे कह दे चुपचाप लऽ ले साग नहीं तो हम कह दै नहि छी। लेबै बुझलियै? आँय? जते गारि पढ़े तते गारि पढ़। तोरा कला गारि पढ़िया आँय ऑर्डर दे बखुन कह दो सोई पर ध्यान रह आँय। ए हमरा ले बेसी गारि नहि पढ़ू बुझली कि नहि तऽ हमरा मुँह देने हम तेहन तेहन गारि पढ़ब कि नहि? फरियाई बे फरियो ना जब तक तो साग नहीं लेबे तब तक नहीं छोड़बे तो फिर साबक के बात करै छै आँय? ए तऽ कथी हमरा गोली ठोक देबै? गोली? एकटा साग लागिए। तो ये ऑर्डर केला देले ऑर्डर नहीं दीते वही दिना कह देते नहीं लेती डमरू तो नहीं लेती हम मेहनत कऽ के ले लिए हम। ए मेहनत कऽ के लेलियै कुछो कऽ के लेलियै से हम नहि जानै छी जाउ हमरा दूरा पर से। है भौजी है चोरा कऽ ले लिया लऽ लू। दैया चोरायल साग अहाँ एलियै हमरा दिया लगिया नहि हम लै छी कोइ हमरा कोनो शराब दऽ दे तब धान जोगिन से करबा देब। देखी देखी हे जदैया गखोल न लिए पड़तो साग भैया कहू की देखी तऽ केना हमरा साग तोड़बा के ऑर्डर कऽ के नहीं लेलकै आय तोरा ओहि खेसारी में चारि गोरा साग बना देबो गई सौतीर के बेटी कहि के केना हमरा परेशान भऽ गेलियै। ये ये तोरा तो गारि पर छियै। केना नहि गारि पड़ता? चुपचाप लाओ पैसा लू चुपचाप ई। हम ई साग नहि लेबे कहै छी तऽ अहाँ हमरा सौ दिन सौ दिन के करै छियै मौगी छियै। सौतीर नहीं बेचा तड़का देबो। मोगिया हवा कहीं के। हम छी मगियावा, तोर घर वाला मगियावा, तोर भाई हो मगियावा, कुल खानदान हो मगियावा। हैं, हमरा तो लोग ब्यूटीफुल कहै है, कते नीक छी। हाँ, ब्यूटीफुल कह के ब्लैक ब्यूटीफुल। जो ना तो बड़ नीक छै। आ दै छी धऽ चुपो। ला जल्दी, झूठा के बना लेने छ। यह तक सींग वाला नजर नहीं लगतौ, केओ नजर नहीं लगतौ। ला चुपचाप, तबे नहि देबै तबे नहि हम एहिसँ हिलबौ, जे कहि दै छियौ ऑर्डर कऽ ले तऽ नहि लेत कहाँ दूँ। या भितरिया दै छी, खुला नहीं है। भितरिया या हमरा तऽ मारबे, भितरीमे जाकऽ कहूँ गेट बंद कऽ देबै या देखारमे छी। ला चुपचाप, ला जल्दी। हाँ।